हे श्यामा गजब शहर दरभंगा, जहिमे अहाँ बिराजेना। हे श्यामा गजब शहर दरभंगा, जहिमे अहाँ बिराजेना। नमस्कार, प्रणाम सब गोटेके। सार्वजनिक काली पूजा समिति गोविंदपुर बहुत सुंदर माँ काली के भव्य आयोजन पूजा में अरविंद सिंह सांस्कृतिक मंच द्वारा सुंदर सन कार्यक्रम 22/10/2025 के, जाहिमे मैथिल सुननिहार सब श्रोतासँ आग्रह जे अपने सब पहुँची आओर ई सुन्दर सन कार्यक्रमके आनन्द उठाबी, हमरा सबके आशीर्वाद दी। बहुत बहुत आभार सार्वजनिक काली पूजा समिति गोविन्दपुरके देबनि जे भव्य सांस्कृतिक कार्यक्रममे हमरा सबके आमन्त्रण निमन्त्रण देला। तऽ अपने सब डेट याद रखबै, 22/10/2025, गोविन्दपुर, सुपौल। जय मिथिला।